ओम जय कन्या देवी। तो देखै नहि ने है। ओम जय कन्या देवी। नजर केकरो न है, एगो अहीं के नजर है जो कोई न देखै छै। तोरा हम करै छी पूजा, ओम जय कन्या देवी, ओम जय कन्या देवी। माफ कऽ दे गे के तोरा से बढ़ि कऽ दुनिया में केओ नहि छै। कहलिए बाबू के तू पाई बेकार लेलक न, दहेज में एते लेलक तें ने केना आलू बैगन छिलबाबैया। नहि करबी जल्दी तऽ। ए अभी ले सब्जी ना बनलै ह आ काल्हि जे तोरा से फरहर में हम काट लेबा बना लेबा, 5 मिनट में सब भनसा भानस भ जैतै। अभी ले सब्जिए देखै छियै काटल, आ उतना परोड़ अभी छिले ला पड़ले है। अच्छा करै छी एना कथी लए तमसाइ छी? टटी बेतै कने हमरा लग, हमरा लग तमसाइत रहबे ना, हम अपना पर पड़ै छै त केना कुहरै छै त कथी ला तमसाइ छी? ये आधा मौगी तू बना देले हमरा। किन काटै छियो आ कि सरान एना लबर लबर कथी लए करै छै? लोक सुनतै की कहतै मौगिया भऽ गेलै। टटीवा हम आबै ला कल पर सब बर्तन धोइ ले, जल्दी से ना काट के भूज के रख सब्जी के। जे एना कथी चिकन चिकन के बाजै छै, लोक सुनतै पड़ोसी हमर काकी आयत तऽ की कहतै? त सुनतै से जानतै ना जे मौगा हवा है, मौगी के नै ने बोलैत रहै त अपने भानस करे ला छोड़ देले है मौगी। आधा तऽ मौगी तू हमरा बनाइए देले। हमर बाबू मरे काल में तोरा से पाइ लेलको बाप सँ, तकरे ओल सदबै छै। ए हे हे, त कथी लागी बाप कहले 4 लाख रुपया ले हम? त 4 लाख रुपया ले ले त ओकर बेटी कैसन काम करतो? कुछो ना करबे हम। आलू कटै छी, परोड़ा देखै छी, बाबू याद कथी लागी देखै छी? कैसे खा ले ना? न पता त खावे कहाँ से, उड़बे कहाँ से एक हित बाबू कर। याद पड़ैया, सुसकी धैले हैं सुसकी। बैगन याद पड़ैया। अब गाना उना ना जानिए, जाके जल्दी भानस बनाओ। केहन छी बेदर्दी। एक तऽ भगवान मुगिया हमें जन्म देलक, की कहै छी अपना बेर तऽ करिते छियै ने। रांधला उहा ने देख जे कहाँ आलू कटाइ छै से। आँय? देख लो। आँय? त खाली खाली रहै छै, पीही पर एकदम दिमाग रहै छै। तोर से पीऊ के ने ताइले हा। तोर से के कमा के पिए छी की तोरा से के? अरे मौका हवा दोसरा साई हमरा होते कि तू है साई छही? हम से से रहतियो तो तोरा आलू काटतियो। तोहर चाल परोड़ जे है छै। छुछुंदर वाला त की करबे? गे ओ तऽ हमरे हन हिजरा छौ जे तोरा रखने छौ। तोरा से मुंह लगाए आ पैदल गेल हम साले जाइ छी बर्तन धो के आबै छी तले बना के रख ले त ये हारी से दबा देबो। पुरबा बहैया मछरो कटैया, कनिया मोन पड़ैया, कनिया मोन पड़ैया, कनिया मोन पड़ैया। केहन बेदर्दी हमर कनिया छै, एको बेर नहि बुझै छै कि हमर से अछि। मैया आज हम बता चारि चारि गो दऽ कऽ छोड़ि कऽ गेलै। ई जे एत्ता जे चिल्लाइ छै, एगो आलू काटेला बैगन काटेला जे पड़ल त एत्ता चिल्लाइ छै, ओने के जे काकी जे हथिन से सुनै छथिन खिड़की तर से, कथी कहतथिन? आँय? ए गे एगो बात कह, हमरे बाबू के अर्जल पर तू रहै छ। हाँ। हमरे पर तोर सब छौ सिंगार पटार। आ हमर बाप जे 4 लाख रुपया जे देलकौ र, उ की हो गेलै? ए तोर बाप त बेच लेलकौ। जते देलकौ ने तते खटबैत खटबैत मारि दै छै। 4 गो देखी ने, ई सबके हम कमा कऽ अनै छियौ, खुबै छियौ। हाँ। आ सबके दे, इहो तोरा कतऽ के छौ? कतऽ के छौ? कतऽ के छौ? हमरे छौ ने। टटीबे त त तोहर छौ त तू न करबे त कोन करतौ? हम कतऽ? ए धिया पुता ले। बाल बच्चा कपड़ा लत्ता हाँ केना गे। होइ छै? आइ अभी तक तक ले ना भेलै भानस। आइ तक तोहर नाच किए बैठल छै? आइ तक तू तू से के से बुझलही हमरा मुख चित्रा बना देले। हमरा लगे छौ बालो बच्चा। वैसे हो गे बजे करबो कते दिन चुप रहब। ए हमरा लगे बालो बच्चा तोरा नहीं रह के केहन my हमर कपार में ठोक देलक से ना जाने गेली। अताह बताही बुझाइ छै जे हम बता छी। हमरा एकटा टीका ड्यूटियो जाके है कि आलुआ जिंदगी भर काटे के है। आय का घाटा भेलै? साँझ में एगो रुपैया ना है साग सब्जी लावे लगी। अगर जे ना गेल ना त ये मुंह में धास के मार देबो। अभी लालू तक गे पागल है जमाना जोहर खा के मई सब किछ कइर जैती तो हंसी के का लोग मरई ये ताना। सुन ला देख ला उमर आज सब बुझा गेलै देख ला। अरे अरे बस भगल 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 भगल। टाइम कितना भेलै से लौकैया? आ टाइम कितना भेलै? ड्यूटी ना जाय के है यार। हां आ त मात आ कहै थी से पागल उगल त भ गेल यार। ये पागल त बना देले तू। लाल से तरकारी नहीं सब्जी तो छोड़ू हम ही सब्जी धो के ले आली जल्दी जाके अथी रोटी बना पहिले। ये मोगिया तू हमरा की होय तखन से तोर बर्दाश्त के नहीं जाय छते हैं? अगे तोर बाप वाला लिपस्टिक लगनी छी तोर नाना वाला लगनी छी ना तू अपन वाला लगा ले रुपैया कमा कमा के लबै छ ना उहे देखा ना तनी। हां त पापा हां आहो तनका एकर गर्मी झाड़ दहु देखू केना मौगाठी बाप रे बाप एकर बाप त गुंडा है। हमरा आबै छौ तोर गर्मी ऊपर से निकाले झाड़ दै छौ हमर बाप आबै छौ त आई बांध के ले। ए सुन तोरा कते मानै छियै हमरा लगु ना आब तो हट। ए सुन ए मानै छी बाप के फोन नहीं करी नहीं त तोर बाप हमरा चाय हमर बाप गाल पर के चमड़ी छोड़ा देतौ। गए मैं गए मैं। ए सुन हमरा नहीं मतलब है अब अहाँ से हटो ने कहली ना जाओ हटू अहाँ से अब हटू हमरा से हम जाई। आई त हमरा लगैया खरजितिया लिखल अछि। ए ए सुन ना बाबू के फोन नहीं करी नहीं करिए ना। दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई काहे को दुनिया बनाई काहे को दुनिया बनाई वाले क्या तेरे मन में समाई काहे को दुनिया बनाई। एनाहिते करबै कि औरो कुछ ना दिखाई दैया? आय आइ दिन से किछो नहीं करबै कुछ ना न करबै नहीं कह लेबै। अरे बाप रे बाप रे बाप गे my गे my मार देलक रे। ई ना सुधरे वाला हम फेर पापा के बुलाबै कहिए पापा के फोन करके। हेलो पापा ई नहीं सुधरे उधरे वाला हथिन जल्दी से ना आवत के कथी ले कर जाई फोन के के उ डकैत गे के हमरा त बुझी जे अहाँ ऐसे सुधरबे गोर लागै छु गे ना हम जाइ छी बात नहीं करबे हम जाइ छी हमर बाप भले आत ना तब अहाँ के ना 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 हम आबै छु आबै छु आबै छु गे। ई टटीवा कहियो न सुधरते हमर करम जर गेल हमरा ई बाप केहन घर में क देल से ना जाने गेली। जब इतने तिलक दहे देवे के रही हमरा बाप के कनिया दोसर साइड निमन साइड देख के क देती आगल पागल से जे क देल हमरा कनिया देवी ओम जय कन्या देवी तो देखे नहीं ना है। ओम जय कन्या देवी नजर केकरो न है एगो अहाँ के नजर है जो कोई न देखै छै। हम करै छी पूजा ओम जय कन्या देवी ओम जय कन्या देवी। माफ कऽ देने गे के तोरा से बढ़ि कऽ दुनिया में क्यों नहीं छै। अब नहीं न कर तोरा दुआरे मैं के खाइ ले नहीं दै छी। अब बदमाशी ना न कर नहीं करबो अब जे कहम से करबै। हां जे कहबे से करबो। अच्छा नहीं तू मोगिया बना के हमरा त छोड़ देले हमरा लगे कि तोरे हम छली जा अभी तक ले खाना ना भेल अभी तक ले बर्तन बासन ना भेल तो हेला छोड़ देली ह। ओम भूर्भुवस्व तत्सवितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदया। कहीं दे में सट देने के। हाँ, सट लियो, लेकिन आप बदमाशी न करब। नहीं करबो, जे कब से करबो। ठीक। हैं, देख ले सब्सक्राइबर बाबू, हमरा कनिया हमरा मोगिया बना देलकै, लेकिन एखनो तक हमरा बड मानै छै कनिया। अगरबत्ती देखियौ, जेना हम करै छियै तेनाहिते करबै तऽ घर बसत, आ जो हमरा तऽ जे भागि नहि जायत कनिया करबै छोड़ि के। तऽ कनिया छोड़ि कऽ भागि जायत, बुढ़ारीमे घिढारी करैत रहब हमरे।